हम ना अहाँके नाम दऽ सकै छी अपना बच्चाके आ ना हम अहाँके घरमे रहि सकै छी। अभी हम जहाँ छियै हम ओकर नामसँ जानल जाइ छियै, ओकरे नामसँ ई बच्चा जानल जाइ छी। असगर एहिमे जाइ छी, ओहिमे चलि अबै छी, एहिमे जाइ छी, ओहिमे चलि अबै छी। जाइत होतै केम्हरो, अकेले बैसैत होतै, एहन जान होइत रहै छलै। माय किया ने छोड़ि देलखिन, हम अपने कऽ लैतियै रहए। कह दिअ, आब दिन नजदीक आब आबि रहल छी, नहि जाउ कतहु आब। बुझली, जहाँ टहलऽ बुलऽ जाइ छलियै आ बेरी बेरी जे सब दिन चलि जेबै आ कहियो रास्ता पेरा किछो भऽ जायत तऽ की करब? आ हमहूँ एहन बात कहै छी नहि जे हम होइ छै। चलै छी तऽ हमरा नहि जाय दै छी अहाँ। कोइ बात नहि। देखियौ माय, दुनू सासु पुतोह जे ओने जाकऽ ओझरायल रहबै, ओहिसँ नीक छै ने जे एक सासु पुतोह घरमे रहबै ने। हम एहिना एना जाइ छियै टहले टहले, तऽ दू फेरा मार लिअ, चलि आबैत रहबै। देखियौ, अहाँके घरके कोनो काज नहि। जहिया से पेटमे धिया पुता भेल तहिया से कोनो काज करऽ दै छी? नहि, से तऽ आँय? अहाँ सनके सासु भनसा हमरा भात, दूरा दरवज्जा, भगवान सबके दी। गोबर करसी सब किछु करै छी की? सही बात। तऽ नीक जकाँ ठीक छी, जाउ आ टहल फिर के चलि आयब। ठीक छै। नहि हेतनि हिनका बते तऽ हम छोड़ि तऽ देथिन। कहै हम छी अइते घरेमे नहि आराम करू। नहि, आबै छी, कनि टहल बुलि लै छी, आबै छी तऽ सुति रहू। ठीक छै। एहन जान छै, मोन होइत होतै टहलऽ बुलऽ के, कोइ बात नहि। चाहत करेंगे कि जब तक जिए। यौ चलि आयब जल्दी, हमरा बेसी देर तक ठाढ़ नहि भेल जाइत रहै। समय नजदीक आबि गेलै ने, आ तैयो नहि पता है एकरा की होइत रहै छै, फोन करैत रहै छै हरदम भेटाइके भेटाइके। की चलि एलियै। इंतजार हमरा से पहिले से कऽ रहल छी। जा, तऽ अहाँ फोन केलियै, जाउ हम भेटायब अहाँसँ। कनि हमरा हम लेट भऽ तखनी चलि एलियै। तऽ की हाल, मतलब ठीक ठाक है ने? हँ, एखन तक ठीक ठाक छी। माय अपन हमरा देखै छी झाड़ू बहारू करै छथिन, बर्तन बासन करै हमरा छथिन। उएह हमरा उएह नहि पूछै किछु छी। करऽ दै छथिन जे नहि बात करऽ देन। नहि। आ एखन करबो नहि करब, एहि हालमे नहि करब, बुझलियै? आ खाली जखन जखन हम बोले तऽ आबि जायब। आबि जाइ छी। हँ। आब हम नहि आयब, किएकि अहाँके पता यऽ ने जे हमर समय नजदीक आबि गेल छै। होनहारी आब धियापुता हेतै। आब ओहिना हमरा देहमे जान नहि रहैए। पता यऽ अहाँके, हमर ठाढ़ नहि भेल जाइत रहैए, अहाँके आधा घण्टासँ इन्तजार करै तऽ छी फेर अहाँ नहि एबै तऽ अहाँ बिना हमरा मन लगतै? अच्छा। आँय? ए नहि देखै छै तऽ की कहू एखन। आ जेना अभी एलियै हँ, अभी मन करे कि अहाँके हम जाय नहि दी। एगो बात कहूँ? हँ। एक चीज पता है ने, धिया पुता भले अहाँके जनमल छै हैं, लेकिन पापा कहबै हम अपना सिया। तऽ हैं? कोइ दिक्कत नहि है। हँ हँ, कोइ दिक्कत नहि छै। जे ककरो पता नहि ने है जे एना हमरा बात पता है। छै ने, देखियौ। तऽ दुइए गोटा बस बच्चा हम के आओर अहाँ। बच्चा के ओरिजिनल बाप के रहै छै, ओकरा माइये के पता है। हँ, है बस। ने, हमरा पता है जे अहाँ पर बाप तऽ हमरो पता है। हँ, हँ। अहाँके पता है। सुनू, हँ। कहली कि जे अहाँ अपन ख्याल राखू, ठीक ने? आ देखै छियै, अपन जान तऽ छी नहि, विधवा जान छै आ समय नजदीक आब आबि गेलै। एहि महीनामे कखनो बुझियौ मने धियापुता भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे बुरा नहि मानब। फेर अगर नीके सुखे अगर हम जिन्दा रहि गेली तऽ हमरा अहाँके प्यार बरकरार रहतै की? हँ, फेर भूलब नहि, ई नहि कि रहि जायब आ एकदम भूलि जेबै से सब अहाँ नहि। एना बुझै छी कि जेनाकि 2 दिनके छोड़ा छोड़ी जकाँ प्यार करै छी आ भूलि जेबै। नहि यौ, नहि, हमरा से अहाँके प्यार पता ही नहि कते पुराना प्यार छै। तऽ जाहि दिनसँ हम बियाह कऽ के एलियै, 2-3 महीनाके बाद अहाँ हमरा लाइन देलियै एकदमसँ। आइ वएहसँ तक लाइन ककरो क्लियर। पता नहि चलै देलियै। सबसे बड़ा बात तऽ ई है, कोइ आइ तक देखलकै हमरा अहाँके मिले जुले तऽ कुछ करे? सही बात, देखबो नहि कोइ करतै। कहली कि हम जाइ छी, हम अपना साउसके ने झूठ बोलि कऽ एलियै। कहली जाइ छी कनि घुमै लए, एहन जानी। हमर सास कहलखिन जे घरेमे घुमि लिअ अङ्गने आरमे। तऽ जाइ छियै। अहाँ दुआरे आँय? चलि अबै छियै फबक मारि मारि। देखियौ, हम कहलियै कि बैठ के बातचीत करब कनि आधा एक घंटा। बैठ कऽ बात करै छी सब दिन तऽ अहीं लग रहै छी। अहाँके छी तऽ अहीं लग ने रहबै। आ बैठ कऽ बात करबै तऽ ठर ठर करबै तऽ देखियौ, हम मन उदास भऽ गेल। फेर देखियौ, उदास नहि करब, जाउ। मिलब 2-3 दिन के अंदर। अच्छा, नहि हेतै तऽ साँझमे मौका मिलतै ने तऽ हम अहाँके कॉल करब। आइए साँझ में? हम्म। चल, ठीक है। ठीक जाउ। छै, जा, बाय बाय। बकरी सकरी सब जे है से बाप रे चरा बाप, देने एहन छल हमरा। अन्याय नहि कतहु देखलहुँ। खेसारी में छोड़ि कतऽ देने। जाइ छथिन? अरे, खेत गेल छलै, खेसारी में जे छै अहाँके बकरी जे है से छोड़ि देने छलै, ओकरे भगेलियै हन आ चरवाहा सब फरार है। हमहूँ गेल छलियै, नमसाही वाला गाछी नहि छै? हँ। उएहमे गेल छलियै तऽ हमरो तऽ बुझै छथिन जे रविपति देने छियै, ओकरा केहन रहऽ देबै बकरी वाली सब? अहूँ खेत पर घसबहिनी देख सब चलि गेल होबै। ओहिठिन ई जे कलुआ छन आ शनिचरी नहि छै ललियाके पुतोहु? हँ हँ। दुनू चोचमे चोच मिलाबै छलै, दुनूके चक्कर चलै छै, हम आँखिसँ देखलियै हन। आ भरल पेट ओकरा बच्चा छै ओहि कनियाके। आ से जे कहलियै हन सासके तऽ दुनू सास पुतोहु हमरा एकटा इज्जत नहि रहऽ देलक। आ की कहै छलै, झाड़ूसँ मारबो, नहि तऽ हमरा अङ्गनासँ भाग। अभी कहत गाँव समाजमे ई नीक लगै छनि? आँय? ई बात तऽ असम्भव हमरा लगैया। वएह ने। ओकरा तऽ होना रहिए मतलब इएह महीना है शायद। वएह ने, सुनलियै हन जे भरल कनिया पेट के बच्चा छै, तऽ अखन ई कलुआ साथे चक्कर चला रहल छै। आ ओकर बेटा बाहर है। आ बेटा बाहर छै। आ ओकरा ई विश्वास है कि मतलब हमर बेटे वाला है। बेटे वाला अछि। ई तऽ हमरो नहि छल पता ई बात, आब अहीं कहै छी जे ओकरा से मिले जुले है। हँ, आँखिसँ देखलियै हन, हम झूठ कहबनि से पहिले कहत। आब तऽ आश्चर्य के बात है। एहि समाजमे आइ ओ एना करै छै, काल्हि भने दोसर करतै, तेसर करतै, भरि गाम बीमारी फैलतै कि नहि फैलतै से पहिले कहत। नीक चीज के देखाओ नहि लगै छै, लेकिन खराब चीज के अहाँ तऽ सही से सबके चिन्हली है? चिन्हबै किया ने, हमरा आँखि नहि है इहो तऽ तेहने बात बजै छथिन से पहिले हे कहत। भगवान! आँय? एकरा हम देखै छी आब आठमा महीना जा रहल हन आ तब जे है से अहाँ कहै छै बोलू जे एना एना चोच में चोच मिलबै छलै। तऽ महीना केना जा विश्वास रहल होतै? छै तऽ आदमी के मन नहि ने महीना जाइ है, जकर दिल जेहन रहै छै से तेहन काज करै छै से कहत पहिले। जब ओ ओहने छै तऽ की करतै? ई भऽ सकै पहिले से एकरा दुनू के सेटल होतै तऽ लड़का बाहर गेल होतै तऽ ई बीच में प्रेम के नहि होतै। हँ, तऽ आब ई से भऽ सकै, जे ई मानै छी हमरा बात के, लेकिन आब अहाँ आश्चर्य हमरा। ई कलुए वाला बच्चा छै, युग खराब से भेल ओ बुझि जाय। जाथुन। जमाना खराब भेल तब कहै कि जे से पृथ्वी आब नहि रहै वाला। तऽ केना रहतन? आँय? पृथ्वी लए नहि हेतै पृथ्वी? आँय, कर्म करथिन ई आ देथिन पृथ्वी पर सबटा से हम तऽ कहू इहो तऽ सुनू पहिले। 2032 में आँय? चलि जेतै अहाँके दुनिया समाप्त होतै, एना जे रहतै तऽ समय रहतै तऽ पाप भऽ रहल छै। 2032 छोड़त, अखन जे आयल छन ओकर सामना करत, बुझलखिन? बाप रे बा, ई सब सुनै छी तऽ हमरा तऽ गाँव के तऽ ई सब सही मर्द भऽ जेतै। पुरुख छन, जाओ आँय? था ललिया के कहथुन ग जे ई जे काज हँ। करैया एना आ नहि हिनका विश्वास होइ छन, तू कनिया जखन अंगना से निकलै छै तखन जाकऽ देखथुन। इहो कहलियै हन ओकरा सास के जे जखन अंगना से पुतोहु निकलै छन तखन जाकऽ देखथुन ग जे कनिया की कहत, तब ने हमर बात झूठ छै कि साँच छै पता ओकरा चलतै। विश्वास केना हेतै? आँय? हमरा तऽ विश्वास नहि, ओकरा केना विश्वास होतै? तऽ देखतै तहन ने विश्वास देखतै हेतै। तखने विश्वास होतै। हैं? कहावत है, बिना खेने क्षुधा नहि मेटा, बिना देखने आँखि नहि जुड़ा, तऽ वएह बात अरे कौआ कान लऽ कऽ नहि खिहारै छै तऽ कान के तऽ पकड़तै ने जे हमर कान कतऽ जाइया से। हँ, ओ बात ठीक छै आँय? अहाँके नाम, लेकिन असम्भव बुझाइया, ओकरा केना खेदा कयल जाय? ओकरा कहै लए जेबै तऽ कहै छै हमरा झाड़ू झाड़ू लऽ कऽ मारलक, दौड़े हम मारै लए। झाड़ू लऽ कऽ मारे तऽ हमरो आँय? जे होइ छै ओ नहि, लेकिन मारै लए एकटा जाति नहि रहऽ के, तू एहन, तोहर बेटी एहन, तोहर माय एहन, माने ओ कनिया जे ललिया से ज्यादा तू कनिया चन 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 उड़ै छै, ओकर गाल फूटै सुनने छै। रहियै कि दुनू पुतोह पुतोह आ साउस दुनू बदमाश है। हँ। अगर हमहूँ जेबै कहलक अहाँ नहि तऽ हमरो बेच कऽ भगा दिया तऽ साउस छै 10 आ पुतोह छै 20, से बाप रे बात बाप। छै। तऽ हम कहबै ओकरा जाके? किया ने जाकऽ कहथिन, जाकऽ कहथुन ग, बुझलखिन? गाँव समाज में एना करतै अच्छा से ठीक नीक छै, हम लागतै? मिले है ने तऽ हम कहबै। हँ, जाकऽ कहथुन जे तरहके ग, ई बात सब है गाममे किया हमने देखा गजब सी काले भैया। चाहत। हाँ बुआ, की हाल चाल? बड़ा गुनगुनाइते जाइ छै। हाँ, तऽ की करू, अरे गाना गाबै से माइंड फ्री रहै, तें तऽ हरदम गाबैत रहै छियै। तऽ हर समय देखै छौ खाली गाना गाबैत रहै छै, आँय? आब की करू, आँय? आब गाना नहि गाउ तऽ कनैत आब एगो रहू। बात सुनै छियौ, आँय? बात सुनै छी। गाँवमे कुछ कुछ हल्ला सुनै छियै। ककरा की भेलै? अरे तोरे बारेमे सुनै छियौ, आ शनिचरी है जे मधुबनी वाली काकी के पुतहु, ओकरा बारेमे। हे छोरा, तू गलत सुनली हन तब। हम गलत सुनै छियै? हाँ। ओ पूरा गाँवमे हल्ला होइला, आँय? रे तू आर ककरो बारे में सुन लेने तऽ सुन अभी कह, मतलब मन होइत होतो कि हम होबे। माने हम तोरा झूठ बोलै छौ ने, आँय? झूठ तऽ बेजे रहल छै, आँय? कोइ जानि रहल है कि हम एहन छी आ कोइ कहियो सके है कि कलुआ एहन है? हो, तोरा पर तऽ हमरा विश्वास होबे नहि करे, होबे नहि करे। तऽ वएह ने, विश्वास केना होतो कि हम एहन छियै? विश्वास केना विश्वास होतो? फसल नहि छू, आँय? शनिचरी से फसल नहि छू। नहीं तऽ गलत सुन लिया। देखा, ई सब देखा, ई सब गाँव में ठीक नहीं होए है, समझला? गाँव में हम गलती माने करबे तब ना। दोसर के गलती पुतहु, आँय? गलती करबे तब ने रे। ई हम आइ तक सुनले होत कि प्यार मोहब्बत वाला तोरी मुँह से सुन रहल छी, एना एना कोई ओ कहि दिया, पूरा कोई गाँव औरी में देखा ढिंढोरा दिया। पिटा गेला, तोरा कोई नहीं कहे तब ना जया। पूरा गाँव में हाँ। ढिंढोरा पिटा गेलै, के कहत? आइ तक तऽ अभी तू ही मुँह पर कहि रहल छ, आ एहन हम छेबे नहि छी तऽ हमरा लगबे नहि हाँ, करत। तऽ तू मिलला है तऽ कहलियो, नहीं मिले छल तऽ केना हम कहतियै? नहि, आँय? तऽ हम तऽ गाँव में हरदम घूमैत रहै छी, कहाँ कोई कहलक तऽ हमरा? जाइ छियै ओकरा साउस के कहे ना तब। ककरा साउस के कहे? जेकरा से चक्कर है। है, चक्कर तऽ हेबे नहि, झूठ नहि बाज। हाँ, झूठ देखा तू नहीं बाज, ई सब काम गाँव में ठीक नहीं होय, नहीं तऽ पकड़बो जया ना तऽ पता चल जेतो। जो ठीक, जहिया हाँ, पकड़बी ना तहिया। हाँ, ठीक एहन है। रहबे तब ने पकड़बे, हम एहन छेबे नहि छी। हाँ, तऽ ठीक है, पता चल जेतो। ठीक हो, जो। तऽ छी कहै लए, लेकिन मानतै थोड़ी, मानतै नहि ने। अङ्गनामे केओ नहि छै। लाली, लाली! के छी? के छियै, चिन्हबो नहि करै छी। देखलियै नहि। ताहि दुआरे बैसू ने। के एलहुँ हन जे बहुत दिन गेला भऽ गेल तऽ कनि जाइ छियै भेँट घाँट कऽ कऽ लै लए, आओर केना एबै से कहू पहिने। ठीक छी? हँ, नीक छी। भऽ गेलै खाना पीना? हँ, भेलै। आ कनिया कतऽ गेल? ओकरा डॉक्टर टहलऽ बुलऽ लए कहने छै। अच्छा, घूमऽ फिरऽ लए घूमऽ डॉक्टर कहने छै कि जे कनि टहल बुल करऽ लए, ताहि दुआरे हम अपने सब काज करै छी घरके। अच्छा, आ पठा दै एक्सरसाइज करै छियै। छै कनिया। सुनत पहिले की? कनिया घूमै फिरै छन, कहबनि तऽ तुरते नरसिंह तेल भऽ जेत, तेज भऽ जेतनि आ गरियाबऽ लगती हमरे, बुझलखिन। हम गेल छलहुँ नमसाही वाला गाछीमे, बुझलखिन। हँ। तऽ हिनकर कनिया छलनि आ ओ कलुआ छलै आ दुनू मिलै जुलै छलनि ओहिठिन, बुझलखिन। हमरा जहाँ देखलकनि कि दुनू दुनू तरफ भागि गेलनि। हे, हम की बजै कहलियै छी हन अहाँ? ई की बजै जे छी जाइ अहाँ? छियै हम की नहि बाजै किछो से छी, किछो बजै छी। बुझलखिन? हम आँय? देखलियै ने तैं कहलियै ने, कनिया के सैतल आँय? करौत, बुझलखिन। बच्चा पेट में हमर भरल पुतोह छै। गाछी में की करऽ जेतै से पहिने कहू। अरे गाछी में उ हम रोड पर छलियै। टहलै छी बुलै छी, डॉक्टर कहलकै कि जे ज्यादा देर बेड पर पड़े रहिएगा तऽ डिलीवरी के समय दिक्कत होगा। हाँ। तऽ टहलै छी बुलै छी रोडे रोडे, तऽ उ गाछी में की करऽ चलि गेलै? अरे आ ओहू में गेल छलनि। कलुआ साथे उ चोच में चोच जे हाँ, लगबै चोट छलैया। के चोट मिलाबै छलनि दुनू के चक्कर, भरल पेट बच्चा आ तखन दुनू एना एना करै छलनि, बुझलखिन। ई नीक लागै छनि से पहिले कहत हैं? एते नहि ककरो अपछाया दिअ के चाही, बुझली। हमर पुतोह ओहन में से नहि छी। मतलब हम अपछाया दै छियनि तऽ पुतोह जे निकलै छनि कि ने तखन पीछा लागल जाथुन आ देखथुन जे पुतोह की करे, तखन हमरा हमरा कहिया विश्वास हेतै। छी तऽ हम किया जबै पुतोह के पाछा पाछा लागल? अरे केहन केहन आदमी विश्वासघात कऽ दै छै से बुझै छथिन? कते नीक विश्वास रहै छै, ओ विश्वास लोक के केहन घात भऽ जाइ छै से हम नहि मान पता सकै छै। छी ई बात, हम केना नहि मान सकै मानथिन से छी। कहत पहिले। वएह हमर पुतोह अयबे गाँव करै। समाज मे कनी एने आउ तऽ, कथी कहलक? एने आउ तऽ। छलै कि नहि गाछी मे? ई अभी झूठ कहै छियै। कहैया कलुआ संगे कि कनी आँय? गाछी में अहाँ चोच लड़बै छलियै। नवजात वाला गाछी मे छलियै कि नहि छलियै? पागल उगल भऽ गेलियै हन हम अहाँ? पागल भऽ गेलियै वएह तऽ हन। कहै छी कि दिमाग आर यऽ कि नहि अहाँ यऽ? पागल भऽ गेलहुँ हन। ए, सोग होइ छै लोक के, हमरा बुझलियै। पुतोह के होनिहारी जे होय वाला छी जे। हमरा किया सोग हैत? बात तोहर हाथ अहाँ सोग होइ सबके। छै। आ बात कलुआ एहन के बात बेटा छै छी कि सोहाग बेटी करत। निकलत, बुझलियै? अपना फेर कह दै छी जवान सवार के बाजू। जुबान सम्हार के जवान किया सवार के बाजू? बाजू, हाथ लगा के घीच। अहाँ सब जनमल, अहाँके बेटा बेटी जनमल हैत कलुआ के। के? हमरा अहाँके नहि बेटा हैत, बेटी जनमल अहाँके हैत कलुआ के, है ने? हैत। जनमा के देने हैत कलुआ अहाँके। ओकरा बाप वाला अहाँके ओरिया के लै हमरा कहू। तोहर नहि। जाय के पुतोह छिनरी छै, करनी छै। लागी तऽ तू छै, पढ़ी तऽ तू हाँ। छै, ससुआ के बैठल तोरे छै ने घरमे। तोरे ने छठ गन गन तऽ मुँह काला जन्मा करा के के रखने छै, फिरै तोरे ने छै, आँय? तोरे ने कनकरा से जन्मा के भरि देने छै। भर दिन एतबे। से होता ने तऽ आगूमे हाँ, जो, जो, जो। तू देली तो अपन भीड़ को जो, जो, जो। तू अपन भीड़ को अपना ससुर के आगे में दही तू है। अपना तू भी अपन ससुर भीड़ के को अपना भसुर के दिए सबके है ना? पूरा बाप के कोई माय नहीं के जानै छौ, सबके कोई नहीं दिए जानै ना। छौ, कोई नहीं नहि जानै छौ। कोई जाइया जानै के छै, बाप साटा जन्मै छै नहि छलौ साटा। तोरा, है छेबे ना? नहि करै, जाइया जाइया के के लिए ने बाप से जन्मै हुनकै छलौ। छौ। कुकर्मी जे रहै छै कि नहि से नहि तोरा नहि से बड़का कुकर्मी छै, तोरा से तोरा बड़का से कुकर्मी। बड़का किया छै से ना। कहना पहिले। निकाल तोरा हमरा अंगना से, नहि तऽ झाड़ू से झाड़ू मार देबो से कहि। झाड़ू से तोरा, झाड़ू से तोरा तोरा, छियौ, तोरा तोरा से चलि जो। कुकर्मी, तोहर बेटी छौ कुकर्मी, तोरे तोर कुकर्मी, कुकर्मी, तोर तोहर बाप, सास तोहर छौ माय कुकर्मी, कुकर्मी, तोरे बाप सास रे छौ बाप, कुकर्मी, जुए है शरीर है। सब बुझली ना। जो जो हमरा अंगना से। जे रहै छै ने कुकर्मी से जोर से हाँ। ना बोलै जा, छै। जा, हमरा जेबे जो, करबौ, जो, बुझली ना? निर्मला जी हमरा अंगना झाड़ू तोरा झाड़ू झाड़ू तोरा तोरा झाड़ू झाड़ू करै छै, सब तोरा पानी। झाड़ू राख सब करबे ने, सब अपने से बार बड़ा करम के सलुआ वाली, तेरा करम वाली। सत बड़ा बार करमी तनि देखियौ तऽ माइये, बारह हम अपने करम घूमऽ फिरै कऽ के। छलियै एना के टहले टहले तऽ काकी के घर लगन गेलियै ने, अयलियै ने तऽ केना अयलनि झगड़ा लगबे ने नहीं करऽ चुगली के एतबे काजे छै, भर दिन हाँ। खेला भर भर गाँव बौए लग, ओकर फदका ओकर फदका ओकर फदका। हम नहीं बुझै छी हमर पुतोह केहन छी। भागन तऽ मर बारहन से सोझे कर देबै। चल रे रे सुन। हे रास्ता हम जाइ छियै। फेर रास्ता कथी? आँय? रास्ता कथी? फेर काटि देला बिलाय जाके। अरे तोरा घर पर हम जाइ छलियै अखन। कथी ला जाइ छला पहिले आँय? बताउ। कथी लए जाइ छलियै? सुन हमर, कथी लए जाइ छलियै? पाइ लए, पाइ पाइ। पाइ? हँ। हो तोरा तऽ टाइम लेने छलौ ने कि 3 महीना बाद हम देबो पैसा। हँ तऽ अभिये कैला टोकि देला? अरे 3 महीना भेलो? 3 महीना के 5 साल भऽ गेलो पैसा के। हम 3 महीना के टाइम ले लो ना, 5 साल हो गेलै उ छोड़ा ना। तीन केना महीना छोड़ दिए? केना छोड़ दिए से पहिले जवाब दे। 3 महीना के टाइम ले लो अरे, ना। हाँ? जे 5 साल में देल तो पार नहीं लेलो, 3 महीना तू कहाँ से देबी? और 3 महीना में मुंह पर मार देबो पैसा। मुंह पर तू कहाँ से मार देबी? हाँ? देख उल्टा सीधा बात नहीं बोल, तू चुपचाप हमरा पैसा देबे कि नहीं देबे? अभी हम जा हमर छी, खिसिया काम जाय छै हमरा, तू रास्ता काट दे। अरे काम के बात छोड़, तू पैसा दे हमरा, की करबे बोल? 3 महीना से इधर हम दै वाला नहीं छियो, तू जे तू बहिन के शादी में तो हमरा से पाई लेला, 5 साल बहिन के बहिन के जैसे बालो बच्चा भ गेलो, तू अखन तो पाई जूझ नहीं तो देला। हम हाँ? कहै छी कि पैसा नहीं लेलिए, हम लेलिए बहिन के शादी में पैसा ले ली तक देबी के पैसा तू? हम तो कहले कि देबे पैसा, पैसा देब होते दे तब ना महादेव हो। वाला बात नहीं बोल, ई सब तरीका भेलो? पैसा होते तब ना देबो तोरा। देख आब के जे है बात, गांव घर में तो 1 रुपया देतो कोई के नहीं वैल्यू देतो खराब कर पैसा? लेबी त वैल्यू खराब कोई देतो? अरे हम हूं नहीं देबो आब तोरा पैसा ए व्यवस्था पर। पैसा कोनो पचा ले घर में इमरजेंसी पड़ल रहतो, पाई हमरा पाई नहीं देतो ओ तो सूद ले रहल छ। आय अरे सुइदो देला त तोरा 2 साल से ऊपरे भ गेलो, आ तू की गलगर से बहे छै? तऽ देलियो तोरा तऽ छलै। शर्मो न होय कोनो कतर में। 3 आँय? साल पहले तोरा पैसा देलियो छल कि नहीं? 3 साल पहले औरे हुनका सूद देली तू? हां त सूद पर सूद जोड़ रहल छ, कहां से हम सब सूद महीने में तो नहीं टोकतियो हम। लेकिन सूद नहि दै छी तऽ टोकबे ने करबौ। तऽ सुई दे आब के नहि जरूरी पड़तौ। जरूरी केकरा नहि पड़तै? तू नहि देबा तऽ दोसरा से मांगि लेबै। ओ दोसरो बुझि गेलो, तोरा पता लागि गेलो कि 5 साल हाँ। भऽ गेल पाइ के सूद हाँ, तऽ नहि कहला दे, ने हमर आ नहि सूद मुड़ि ला दे, ला जेबा आ तू पूरा भाषण गाँवमे। कर जाए। तू देबे कि नहि देबे से बोल। कहै छै पैसा नहि देबो, देबो पैसा मगर 3 महीना। अरे तू दे, अरे तू हमरा दिमाग के तू घसका देबी। तू तऽ 5 साल से जे हैया दै छियो, हैया दै छियो, हैया दै छियो। ओ तऽ तू तऽ सब सूदे के पैसा हमरा चढ़ा देने छै, तब कर्जा हम कहाँ से सधा देबो? आँय? 2 रुपये तऽ पाइ लै छियो सूद तोरा से। अभी बता तब जे है से तोरा लोक दै है 1 रुपया, तू 2 रुपया लै छै, तऽ कहाँ से? 4 बेईमानी रुपये ने से कोई कर। कम देबे नहि करे है, तऽ 2 रुपये से के देतो रे? के नहि दै? चल कह। हम ही दै छियो 2 रुपये, नहि तऽ 4 रुपये 5 रुपये सूद रे। हाँ तऽ बेईमानी के धना टिकतो नहि तोरा। ए, बेईमानी पहिले कर कर। से मुंह ला बजबे फेर हैं? बात ऐसन बोले छौ तऽ गुस्सा फेर लगबे। गुस्सा वाला बात करिए। पाइ मांग, उचित पाइ मांग छै तऽ हाँ पाइ तऽ दे दे देबो, देबो, दे टेंशन देबो, मत दे देबो। हाँ? जा छियै बाहर आबि फेंक देबो मुंह पर फेर पैसा। फेंक देबो। हाँ? एते जल्दी फेर झूठ बज बज दे यहाँ से झूठ हम बोले छियै? के बजे झूठ? 5 साल से जे पार नहीं लगो तोरा के, तू 2 महीना दे देबो। एक बार तू 15 दिन के टाइम ले, आ 15 दिन में नहीं देबही तऽ बुझि जो। पैसा है हो कोनो पेड़ पर नहीं फड़ल है तू कि हम ककरो से तोरा लऽ 15 ले, दिन- जमीन बेचबही, जमीन बेच ले। अच्छा मान के आ तऽ आब बात समझ ले कि तू हमरा जमीन पर लागल छै ना? हाँ रे। हाँ? आ नहीं तऽ बोल तब चल लिख सूद जमीन। पर सूद हो जाए। तू जमीन लिखे पड़तो आप तभिए हाँ। तो जान छोड़बो। बोल। कुछो नहीं लिखाए तो। तू जमीन लिखबी कि नहीं लिखबी से पहले बोल ना। पहले आप ओता ओना नहीं छोड़बो। जमीन बुझ हम जो। लिख देबो, एते बुड़बक समझ लेला। नहीं, तू जमीन लिखे पड़तो। हाँ तऽ पैसा के पैसा देबो, मगर जमीन नहीं लिखबो। कथी बुझि लेला? तू आ जमीन लिखे पड़तो, केना लिखी तू? अच्छा हमरा बाप नहीं तऽ एहि लेल तू चल तोरा धमकी घर पर दै। आबै छियौ, तोरा घर पर आबै छियौ। हाँ तऽ आबऽ दऽ घर चल। पर देखे चेक कर। ए, कहाँ गेल छलियै एम्हर? गेल छली काज से की। हमहूँ कनि बाधे खेत दिस जा रहल छी। आब किछु किछु सुनै छी हम। किछु के सुनै छी मतलब? हाँ। कथी सुनै छी? पुतोह के बारे मे। हाँ होनिहारी छी। होनिहारी छी? हाँ। कै महीना भेल? आ, 7 महीना भऽ गेलै। आ लड़का गेला कै महीना भेल छै बाहर? लड़का घर पर है कि बाहर है? 1-2 महीना के आगा पाछा। की बात की भेल न? हमर बेटा बाहर रहैया। तऽ बाहर है तऽ कै महीना के भेल बच्चा? है, 7 महीना तऽ के। ई मर्द भऽ के सुनलियै ई ना सब चीज पहिले? केला पूछै ए, छी अहाँ? जोड़बै केना ने अहाँ? जोड़बै किया नहि? हमरा- किया? हमरा- हमर बेटा ए, नहि छी? हिनका कहै के मतलब की दोसर के जन्म छी? ए तोरी के बात पर बुझबै कि नहि बुझबै? बात हमहूँ मालूम बुझबै भेल हन किछु किछु। ना अहाँ पूछे वाला कोन कि हमरा अरे। पुतोह के कै महीना के होनिहारी छी? किया नहि पूछू? अंगूरी भाभी के आँय? गेल छल कहले कुछ देखलक चल उ हमरा मन जरौनी की कहत? आँय? आँय? उ की कहत? बहुत कहै छै बृहस्पति के उ टाइम गिनलक हन, महीना गलत जा रहल के हन, कहीं उ और हमर फसल। मालिक, अहाँ हमर मालिक। देखियौ गांव आँय? समाज में हमर बेटा लड़का- जे हमर बेटा अपना बहू के रखते से हिनका से पूछ के, धिया पुता जन्मते से पूछ के। पूछ के नहीं जन्माबे है। अंगूरी लंगूरी के ए, बात हमरा लग नहीं करब। केना ने करबै? ओकरा अहाँ हम बेजर के दोसरा भऽ गेलियै किसिम के हन। लोग उ छी। देखलक हन गाछी में चोंच में चोंच मिलबे फेर कह दै छी पुतोहु के, उहे आ कलुआ मन के, जरौनी अहाँके सुनियौ, कहले होय। हमरा तऽ आ कहबे उहे करतै। बात लऽ के अहाँ हमरा हमरा टोकलियै। कहल के समझैयो जाके हुनका आँय? एहि तरह के बात आँय, हम करल। बुढ़बा, हम बुढ़बा के, हम बच्चा बुढ़बा दोसर। के, हम बुढ़बा के लेबो, हम पता। ए, बुढ़ बकरी के काबिल छी? ना, आँय? हम महिला काबिले छी? तक, काबिले तक। महिला आँय? छी तऽ कहू दिनो ना, तक देखली दिन तारीख ढेर दिन तोरा के। चानी पर घसा देने सुन, छियौ। दिनो तक से गिनियो, महीनो तक दिनो गिनियो। की हमरा आँय? एतन दिन गिनावा जा दिन तोरा गिनाबे पुतोह के ला कते दिन के होनिहारी छौ आ कहिया कहिया धिया पुता होतौ मौगी तऽ जन्म होतौ। चरित्र सब कुछ बुझे है। अहाँ पुछियौ हाँ ना। हमरा बेटा के जन्म छी, हमर पुतोह छी, हमरा पोता पोती हेतै। कहियौ ना, तोरा हमरा बेटा- मोच ए, मछ छोड़ू ना। भरेला से अहाँके- किछु नहीं हुआ वाला छै, मछ भरेला से किछु नहीं हुआ वाला छै। अरे उ कहलन बुझले? बचू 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 एहि चीज आ ई से, पाप जब से बचू। ई जब कहै छियै ओ चुंगली के मन जरौनी जे बार बार कहै छै कि जे ओकर पुतोह एहन छी ओहन छै कुकर्मी छै आ कलुआ लगा के जे ओकरा अगर- लांछन लगाबै छै आ ओहे बात सुनले अहाँ हमरा जे कहलियै अहाँके हाँ, पुतोह दिया सुन लिअ कहत ना, केहन हम लागत? पूछि रहल कहि रहल छी बात अहाँके। कहि अगर रहल छी। साबित भऽ गेल बात के हाँ। तऽ घर से हाँ। अहूँ के अहाँके पुतोहुओ के हाँ। आ करखा चूना लगा के हाँ। आ रोड पर टहला ए, भगा गाँव निकालि आ दे। यदि झूठ निकललै यदि तब सच हर निकललै गाँव के लोग से ए, तोरा मुंह में हगबबौ। आ हम भर गाँव हर के गाँव बीच के में लोग से तोरा आ मुंह में हगबाएब। गाँव दऽ के निकालब ओ की तऽ गाँव गदहा पर दे- बैठा के। गाँव दे ककरा बाप के ए, गाना में मजाल छी चलू रे? ने, हमरा रे मजाल बहुत है। ककरा बाप के चलू गाना में सच- मजाल छी? कहि दै छियौ। सच कहि दै छियै हम अहाँके। हाँ, सच तोरो भऽ गेल कहि दै बात। छियौ। सच तोरो कहि दै छियौ। यदि यदि झूठ भेलौ, यदि सच भेलै, हाँ, आ यदि झूठ भेलौ अगर सच तऽ भेलै। नंगटा कऽ के तोरा गाँड़ में बाँस अरे कऽ देबौ। हमरा की नंगटे अहाँ बुझलियै? कहबै अहाँके गधा पर बैठायब दुनू सासुर सारा के गदहा पर। निकालब गाँव तोरा दऽ के। सुगर पर बैसा के लऽ सिरखो जेबौ। लगा उनकर। देब आ चूनो लगा चूनो देब। लगा आ दे तब मुँह में अहाँके हक विदा देबौ। करब। हमरा मुँह की में मुँह हक में हक देबौ देब। मोटका नेर मुँहक पोता। अखन से हम खड़ा रही, रोज रोज के एकर व्यवहार भऽ गेलै हन। जब तक 4 घंटा हमरा खड़ा नहि करबाबै छै तब तक आबैके नाम नहि लै छै। ये दौड़ते एलियै हन अहाँ जे एना किया कुत्ता जकाँ हकमै छियै? अरे बड़ा रेस में एलियै हन बुझलियै। की ठीक कियाकि छै? अहाँके तऽ ध्यान रहै नहि यऽ है ने। आब देखब। एगो हम फालतू के औरत बैठल रहै छियै जे अहाँके एक मैसेज पर हम दौड़ल अहाँ से पहिले आबि कऽ पहुँच जाइ छी। एक अहाँ भलमानुस धिया पुता छी जे अपना राज काज दुनिया से अहाँके फुर्सत नहि रहैया की जे 4 घंटा एहिठाम हमरा खड़ा दुनिया कऽ से फुर्सत के हमर तऽ दुनिया हैया है। हैया। हरदम 24 घंटा तऽ हमरा इएह पर ध्यान रहै कि केहन होतै एगो बात केना होतै। सुनू, देखू दुनिया अहाँके छेलै, आब अहाँके दुनिया नहि है, ठीक ना? दुनिया नहीं है। हाँ, ई बात सौंसे गाँवमे प्रचार भऽ गेलै हन जे हम अहाँसँ प्यार करै छी। ओतबे नहि, ओ जे चुगली काकी छै से जाकऽ कहि देलकै हमरा साउसके। ओ तऽ बुझियौ कि जे शुक्र मनाउ जे हमर सास ओकरा बात पर विश्वासे नहि केलकै। साला नहि तऽ देखलकै पता के नहि ये की होइत। हमरो ओहे फुचका मिलल रहै, ओ छोड़ा कहलकै कहै छल गाछीमे हमरा। मिलै छलै। बताउ केना बुझि गेलै? एते दिन से अपना आर मिले जुले छलै से कोनो बात नहि, आइ बुझियौ 1 2 सप्ताहमे कते ढिंढोर भऽ गेलै। आँय खैर कोइ बात नहि। देखू हमहूँ शादीशुदा छी, मानलो प्यार मोहब्बत अहाँसँ करै छलियै। करै छलियै? हाँ। ई की करै? हाँ। देखब आब, लेकिन हमरा अहाँके बीचके जे रिश्ता रहै से खतम भऽ गेल। ई की बाजै छी अहाँ? हाँ सही ये कहै। हमर दुनिया ई है, बुझते छियै कि हमर पहिला है, हमर घरो वाली छोड़ के चलि गेलै, जे है से जे हमर ई बाले बच्चा अहें छी। आँय हम मानै छी चीजके जे ई बच्चा हमरा सैंके नहि अहाँ वाला छी, है ना? तऽ फेर हम इहो मानै छी जे अहाँके दुनिया संसार हमही छलियै, हमर बच्चे छलै। लेकिन अहाँ किया नहि मानै छियै जे अखन हम ना अहाँके नाम दऽ सकै छी अपना बच्चाके आ ना हम अहाँके घरमे रहि सकै छी। अभी हम जहाँ छियै हम ओकरा नामसँ जानल जाइ छियै, ओकरे नामसँ ई बच्चा जानल जेतै, है ना? आ हमरा घरमे अगर कोनो तरहके विवाद उठतै तऽ पता यऽ ने सबसँ तऽ जे हेतै से हेतै। ई चीज सिर्फ हम अहाँ जानै छियै, लेकिन एहि बच्चाके दुनिया की कहतै पता यऽ? अनेरिया धिया पुता नहि कहतै। नाम देबै हम, आ हमरा घरके टेंशन नहि लिअ, हम घर पर रहबो नहि करबै। हम अहाँ चलू बाहर चलि जाइ छियै, बुझलियै? हमरा ओते देखियौ दुनिया के टेंशन लऽ कऽ नहि जिए के यऽ, है ना? ई सौंसे गांव के लोग हमरा पागल बनेने यऽ, जहाँ तक हमरा सास के लोग हाँ लड़ाई तऽ करैया, वएह जे घर जाके पागल बल बनेने बनतै है तऽ सबके है ना? मुंह पर बुझियौ करखा पोति देबै। जब हम अहाँ एक नहि। भऽ जेबै तऽ सबके मुंह बंद भऽ जेतै। हम अहाँके आब हाथ जोड़ै छी, हमरा हाथ अहाँके नहि बीच में जोड़ू, फेर हमरा देखू, टेंशन नहि दिअ, जे हमरा बुझलियै? अहाँके बीच में होय के रहै भऽ गेलै, ओकरा एक ई कुछ नहि हादसा होइते समझि रहै कऽ भऽ गेलै से खतम नहि कऽ दिअ। होतै आ होइत रहतै, अहाँ बुझलियै? अहाँ किया नहि होतै? नहि, आइ के बाद ना अहाँ हमरा से मिले के कोशिश करब ना हम अहाँ से मिले ले आयब। ओ। हमरा अहाँके रिश्ता खत्म। देख छक ठीक।